भिखारी बना कऽ गेल। सजना बनेबै कहिके भिखारी बना कऽ गेल। कहै छलै अहाँ बिना दोसरके नहि हेबै, कहि कऽ दोसरके भेल। साजन बनेबै कहिके भिखारी बना कऽ गेल। छलै अहाँ बिना दोसरके नहि हेबै, कहि कऽ दोसरके भेल। साजन बनेबै कहिके भिखारी बना कऽ गेल। केओ छियै आङ्गनमे? हैयै, केओ छियै आङ्गनमे? दूगो चारि गो रुपैआ भीख दऽ दिअ ने। मेलखिन, दू चारि रुपैआ भीख दऽ दिअ, बहुत दिन से भूखल छी, कुछ खाना पीना नहीं खेली हन। मंगला। शनिचरी, शनिचरी, तू यहाँ पर? कथी तू फेस बना लेली हन? कथी भेष बनेलियै हन? देखै नहि छी की भस भेष बनेने छियै? एहि सब तोरे चक्करमे भेलो हन। तू तऽ कहै छली जे हम तोरे से बियाह करबो, तोरे से सब कुछ करबो, सपना देखेने छलै कि सजना तोरे बनेबो, लेकिन तू हमरा भिखारी बना देले। मंगला, तू तऽ अपन जिंदगी खुशी खुशी बिता रहल छ ने अपना सह के साथे, लेकिन हमरा तू भिखारी बना देलही ने, रोड पर दर दर भटकेला छोड़ि देलही ने। एको बेर सोचली कि मंगला कोन हालत में होते, कोन स्थिति में होते? हम तोरा नहीं भुला पैलियो हन। छोड़ी सब, तोरा की बुझाइ छौ जे हम तोरा भूलि गेलियो रे? तोरे टेंशन में हमर शरीर देखे छी दिन प्रतिदिन सुखेल जाइ छै। लेकिन हम केकरा कहि पेबै एहिठिना? केओ तऽ नहि छै हमरा दिलके बात सुनैवला जे सुनतै। आओर हँ, हमरा पास तनि मोबाइल छै, किछु नहि हमर घरवला देने छै, जे कमसँ कम चोराइयो छुपा कऽ तोरासँ हम एक लाइन बात करि लेतियौ। मंगला, सहीमे तोरा हम बहुत सपना देखेने रहियौ आओर हम कभी नहि सोचै छलियै कि जे हम एक दूसरेसँ जुदा हेबै, लेकिन की करबी, शायद हमरा बुझाइ छै जे हमरा नसीबमे तू नहि छली। हम शादियो दिन तक हम अपना मायके कहलियै हम शादी नहि करबो। से बात नहीं हो सोचरी, तू हमरा दिल से तू चाहबे नहीं छली। नहि अगर मंगला, तू हमरा दिल से चाहती की तो तू दोसर से बियाह नहीं करती की। नहि मंगला, एते बड़का अंधविश्वास नहि बनतू रे। हमर प्यार कभी झूठा नहीं भऽ सकै छै। हम तोरा सच्चा दिल से चाहे छलियो, लेकिन हमर माय बाप नहीं समझ पेलकै हमरा प्यार के और एक दूसरे से जुदा कऽ देलकै। हम शादी दिन कहलियै नहीं करबै शादी, हमर बाप कहलकै अगर तू शादी नहीं करबी तऽ हम मंगला के मर्डर कर देबो। मंगला, मजबूरन हमरा हाँ भरऽ पड़लै। हम नहीं चाहै छलियै जे हमर प्यार हमेशा हमेशा के लेल हमरा से दूर चलि जाए। आखिर दुनिया में तू छी तब तो मुलाकात भेलै। अगर तोरा मारि दितौ रे तऽ हम अपने आप के क्षमा नहीं कर पैतियै रे। खैर छोड़, उ सब बात खत्म कर। हम अपन जेहन स्थिति में छी, जे हालत में छी, हम ठीक छी। तू खुश छा ना? नहीं। तू अपन घर द्वार बसा नीक जकाँ, हमर तू चिंता नहीं कर। सुन ना। हम तो केनाहितो भीख दुख मांग के तो जिंदगी गुजारे ले, लेकिन तोरा कोनो चीज के दिक्कत नहीं हो। सुन ना, हम तऽ खुश नहीं छी, बहुत गम में जियत रहै छी। एनी टाइम जेने देखै छी तेने तोरे सूरत या नजर आबैत रहैया। मंगला, तू अभी भी हमरा से प्यार करै छी? अभी की, तोरा मर तो दम तक हम तोरा से प्यार करबो। आ ई जन्म में कि 7 जन्म तक तोरा हम चाहलियो, तोरा चाहबो। तोरा लिए अखनो हमरा दिल में प्यार है गे पगली, अखनो हमरा दिल में प्यार है। मंगला, अगर तू अभी भी अगर हमरा से सच्चा प्यार करे छी त ई वेशभूषा तू बदल दे अपन। तोरा तब कोई और चीज की के कर- कमी नहीं छौ। और की करियो बता, हम दोसर बियाह कऽ लिअ, दोसर लड़की के फंसा लिअ, ई कहियो नहि भऽ सको सेंचुरी। हमरा दिल में सिर्फ तू छी आ तू ही रहबी। हमरा दिल में दोसर क्यों नहि जगह बना सकैए। सुन न, हमरा तऽ भला भेलै बुरा भेलै जे किछु भेलै, हम तऽ अपन घर बसा लेलियै, लेकिन मंगला तू एते नफरत नहि कर। अरे अगर तोरा दिलमे हमरा लेल जगह छै, आ हमरा दिलमे तोरा लेल जगह छौ, तऽ ओ जगह क्यों नहि हटा सकै छी? लेकिन कमसँ कम अपना लेल नहि सही, एक माँ बापके लेल, एक समाजके लेल, कमसँ कम तो अपन परिवार तऽ बसा ले। हम हरगिज नहि कऽ सकै छी मंगला। हमरा जाय दे। एहि स्थितिमे तोरा देख कऽ हमरा नहि अच्छा छोना लगै तोरा छै। की होय वाला, कुछो नहीं होय वाला। तू पत्थर दिल छी, पत्थर दिल छी। तोहर दिल नहीं है एकदम पत्थर हो पत्थर। अगर तू जानती की कि हमार बियाह के बाद ओकर एहन स्थिति होते तो तू शादी करबे नहीं करती की? हम कभी नहीं सोच सकै छलियै कि जे हमरा शादी भऽ गेलाके बाद तू एहन भेष बना लेबही। हम तोरा ताकि हम जिंदा करी रहै के लेल हम शादी केलियो। अगर हम ई शादी नहीं करती तो तोरा मर्डर कर दी हमर बाप। ताहि दुआरे हम मजबूरन ई शादी केलियै। शादी से हम कदापि खुश नहीं छियै। तू की याद रखबे, इतिहासो याद रखते कि एगो लवर के लिए, अपना प्रेमिका के लिए एगो आशिक भिखारी बन गेले। इतिहास में नाम चलते। जो तू खुश रह, सदा सुख रह। तू अपन भेष बदलि ले मंगला। हमरा पुतहु लगै छै। हे, ई के छै? ई ई के छै? के के है ई साथमे? ओ ओकरा कानमे कीड़ा घुसि गेल छलै ने बाबू, उहे निकालै लए कहलकै तऽ वएह फूकै छलियै कान। बाबूजी, अहाँ सेहो सब जनै छियै? कानो फूकऽ के जनै छियै? बाबूजी, हम भिखारी छियै, दू चारि रुपया भीख दऽ दिअ। हम भीख मांगे लए आयल रहै बाबू। तऽ भिखारी से गला मिलै छलहुँ अहाँ? नहि बाबूजी, गला कहाँ मिलै छलियै। ओकरा कानमे किछु घुसि गेल रहै कीड़ा टाइपके ने, ओही फूकि कऽ निकालै छलियै। अहीँके जरूरत छलै ओकरा कीड़ा निकालऽ के? नहि, एतऽ घुसि गेल रहै ने। रुकू, हम बजाबै छी हम अहाँके साउसके। कहाँ गेलहुँ यै? ए, नहि सुनै छियै? आ की भेल? कथला तऽ जोर से चिचियाइ छी? की भेल? देखियौ तऽ, ई भिखारी के साथ में गला मिले छलियै। देखियौ तऽ। ई गला मिले छलै एकरा साथ में? एकदम पूरा गला मिले छलियै दुनू। है, ई के छियै? केला गला मिले छलियै अहाँ? पुछियौ एकरा से, के छै ई? नहि माय, गला नहि मिलै छलियै। ओकरा कानमे कीड़ा टाइपके किछु घुसि गेल छलै ने, तऽ वही निकालली तऽ नहि निकललै, तऽ लास्टमे एना कऽ कानमे फूकै छलियै तऽ बताउ, बाबूजी झाड़ फूक के सेहो काज करै छै। ओ ई रटनिया सब जे आबै छै कान फूकै लए, से अहाँ फूकै छलियै ओकरा? हैं? नहि नहि, नहि निकलै छलै, ताहि लए फूकि कऽ देखै छलियै। रियल बताउ जे आखिर ओ के छियै, बुझलियै? कान के अहाँ फूकै छलियै है? कोइ नहि छै भिखारी। पहिले कहियो बतावे ला एकरो एकरो जे के कैला एकरा से चिपकै छलै ई हमर दुनू। की होता, हम तऽ एकरा चिन्हबे नहि करै छी। हम तऽ भिखारी छी, दू चारि रुपया दऽ दिअ, भीख दऽ दिअ। हमर नाक गाँव सब ही कटा देलक। एकरा से पहिले पुछियौ जे के छै, कैला एकरा से गला मिलै छलियै? एकदम चिपकल छलै पूरा एना कऽ कऽ। हैं, के छियै चिपकल छलियै? हैं हैं, के छियै तोहर? हमर के रहत, हमर कोई नहीं है। तो कोन है त अहिना अपने मने चिपकल छी? आँख से देखल का ओ कथी छियै? ओ आदमी नहीं है, जानवर है। एकरा एकरा पुछियौ, नहीं तऽ आइ हम खरियत नहीं रहत बे, देख लो गाय बेत आइ। आ बोल ना, के छियै तोहर? नहीं बोलबे त बाप के फोन क के आबिये कहबो जे एकटा भिखमंगा आयल छलै, भिखमंगा साथे राखा चिपकल छलै। हाँ, अखन अखन फोन करियौ ओकरा बाप के। बाज पहिले, बाज पहिले। ए बाज ने, बोल ना, के छलो? हैं सतभातरी के के छौ पहिले बतो आइ। छै तू अतार भतार के साथ रहै छै। ए नहीं, भिखमंगा मारिया। तू अतार भतार हो गया, अतार भतार हो भिखमंगा। मंगा तोहर हां कैला भतार मारै भतार हो छियै। तोहर नहीं ए, तो ओकरा देह में केला भिड़ै छी देख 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 क्या छौ तोहर हां क्या छौ तोर तोर के छौ तू ओकरा देह में भिड़े फेर फेर तू देह में भिड़ै छी क्या छौ क्या छौ ए ये बता दे ना कथी ला। भीख मंगा ए भीख मंगा क्या छौ ए क्या छौ तोरो नहि छोड़बो आइ नहीं नहीं मारियो बाबूजी नहीं मारियो बाबूजी एकरा घीच के लाए भर एकरा घीच के लाए क्या छियो छोड़ दे एकरा नहीं मारियो। छोड़ दियो छोड़ दियो देखो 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 देखियौ देखियौ एकर एकर देखियौ नहि मारियो बतबै छी बतबै छी नहीं मारियो क्या छियो बात के छौ के क्या छौ छियो पहिले बात बतो चल हमरा बेटा के तू धोखा दे छके एकरा बाप के फोन करू पहिले धोखा दे छे तू ई क्या छियो बात दिन ऐसा ई नहीं रे के पहले से एकरा ई हाँ एकरा एकरा पकड़ के राखू एकरा भतार छियै ई भतार हाँ, यार हाँ। भतार छियै ई पहिले एकरे साथे छलै फसल ई हाँ। बतबै छी जहन पूछियो पहिले के छै ई क्या छियै के बाज ना बाज ना पहिले कहै छी कहै छी कहै छी बाज पहिले कहै छी कहै छी जल्दी बाज ना आई बाप के फोन लगाउ ना अहाँके हाँ फोन एकरा बाप के फोन लगाबै छी अखने हम अखने बाप के बजा के सामने दो हमरा बेटा के ई निराशी कथी के करे दे देखो के उठा के हम कपार में लोन नहीं आनलो हैं लोग सुनत की कहते समाज में नाक कान कटा के ई राखि देलक सनिचरी। सबटा हैं बता दी ना जब जल्दी एते बताओ। जाने गेलै तऽ बता दी ना बता खोलि बता जल्दी आवाज नहीं निकले बता जल्दी हम ओकरा से प्यार करै छलियै कथी हम ओकरा से प्यार देखियौ। करै छलियै बाप रो बाप हो भगवान हो देखियो जो हमरा बेटा के केहन धोखा देलकै त त तू ओहे एकरा भीख मंगा से किया ने बियाह केलही हमरा बेटा से तू किया बियाह केले मंगा नहि छै नहि तऽ कथी ओ छियै सस्ता लेबर आदमी छै हाँ। पैसा वाला के बेटा छियै हाँ। अहाँ तऽ डबल धनिक मनिक के बेटा छियै अहाँ नजर में भिखारी अबैया हाँ, ककरो भिखारी बेटा छै तऽ ओकरे हमर साथे बाप चलि नहि जेतै ने करतै बियाह ओकरा साथे हमर बाप कहलकै हम नहि करबो ओकरा साथे बियाह सुनलियै सुनलियै अहाँ ओकरा मरवा दिते रहे हम नहि शादी करितहुँ बेटा से तऽ ओकर जान बचैके लेल हम अहाँके बेटा साथे बियाह केलहुँ बल्कि हम अहाँके घरमे खुश नहि छी ना अहाँके बेटाके साथे हम खुश छी तऽ सुन ना हमरा बेटा के साथ तू ना खुश है चल जो है भिखारी साथ जो जो चल जो चल, चल, चल। हाँ, जो जो एकरा साथ जो जो ना ओकरा साथ जो ना नहीं हमरा बेटा के चाहिए नहीं, हम जे- ना तार भतार वाली नहीं चाहिए हमरा बेटा हाँ, जो, के जो। हम बेटा के दोसर बियाह करब सुंदर एते कन्या दुख करब तोरा से झेलबा करब, तब तू बर्दाश्त करब, कर चल हमरा साथे चल जो तो जो जो नहीं रहत हो जो नहीं जेबै ना ना रहत हो किया रहत भाई जो लो जो ओकरा भले भागत से हम अपना सीमा पर रहब जो तो जो आ चल हम अपना घर जा दियो एहन कुत्ता सब ले सनिचरी। नहीं कर अब काने के समय नहीं अब हंसे के समय है अब हम भिखारी वाला रूप छोड़ के अब हम असल जिंदगी में जियब दुनू दुनू आदमी खुश रहब छोड़ एकर मोह माया त्याग तोरे सनक जिद्दी आशिक के वजह से ने प्रेम कलंक कहाइ छै समझ गेली रे प्रेम के भाषा समझै छी तू प्रेम के भाषा एहन मिठास होइ छै अगर केकरो से कोइ सच्चा प्यार करै छै ने तऽ ओकर खुशीके बारेमे सोचै छै दुखके बारेमे नहि आओर लड़की के प्यार प्रेम तभी तक शोभा दै छै जब तक ओ कुमार रहै छै आ जब शादी कऽ कऽ अगर केकरो घर चलि जाइ छै ने आ ओहि घरसँ अगर भगा देल जाइ छै फेर ओकर आशिक अगर ओकरा भगा कऽ लऽ आबै छै या कोइ लड़की भागि जाइ छै तऽ ओ कलङ्कित कहलाइ छै चाहे ओकरा भागमे भला होइ बुरा होइ जेहन भी होइ ओकर पति ओकर देवता होइ छै तू हमरा भगा कऽ घरसँ खुशीके अथी नहि लेलियन बल्कि आओर आँसूके हमरा जिंदगी भरि तुमर जिंदगी बर्बाद कर देने हम तोरा साथे खुश नहीं रह सकै छी तू हमरा साथे चलबी कि नहीं चलबी पहले बात जाय ला तब हम जेबे करबे कियाकि नहि आब हम नैहर के रहली नहि ससुरार के रहली तोरा सिवाय हमरा आब कोनो रास्ते नहि छै हाँ तो चल अब लेकिन रोनाइ हमर- धोनाइ छोड़ ई करनाइ खींचनाइ छोड़ तू हमर छी हम तोहर बस और कुछ नहीं दुनियादारी कुछ भी हो जाए चल देख लिए दर्शक लोग के जितने भी अगर प्रेम करे वाला प्रेम मोहब्बत के यानी शिकार है जे केओ भी एहन पागल आशिक है अहाँ सबसँ रिक्वेस्ट करै छी अगर अहाँ गर्लफ्रेंडके अगर शादी भऽ जाइ छै भऽ गेल हैत तऽ प्लीज ओकर घर बर्बाद करैके कोशिश नहि करब किएकि प्रेम प्यार तभी तक शोभा दै छै जब एक दूसरेसँ आजाद रहै छै अगर केओ आदमी ककरो बन्धनमे बन्धा गेलै तऽ ओकर घर तोड़ैके कोशिश नहि करब ओकर बन्धन तोड़ैके कोशिश नहि करब ओ प्यार नहि कहलाइ छै ओ एक अभिश्राप बनि जाइ छै चल।